एक्शन। भौजी कते नीक लगै छलै ने राति में शादी में। सही बात, तै दुआरे तऽ अपन खाली फोटोए निहारि रहल छी। अरे हँ, शादी बियाह छोड़ि कऽ, विध व्यवहार छोड़ि कऽ अहाँ खाली फोटो में जे लागल छली से। अरे हम देखै छी जीजाजी कते नीक लगै छै। हम देखियौ ने। सब काम काज से परेशान आ अहाँ खाली फोटोए ला बेहाल। नहि आँय, भैया कतऽ गेल हैया? भैया पता नहीं चौक ऊपर गेलक हन। चौक पर गेले हन। हम खाना पीना नहीं बनेबै, देह हाथ टूटे अपने बथैया सब पर पाहुन के कर कुटुम के बना बना के खियबते पियबते। इएह रोटी कहले, बसे रोटी छले, आ खा यहाँ लेते। रोटी आ चूड़ा दही तऽ घरे पड़ले है। रोटी खा के अपन सुतते जो, हम नहीं जेबै बनबै लागी। देह हाथ टूटे है काम काज के, घर में कनी काज रहे अपने कहियो तऽ अहाँके कोन मतलब ओहि सबसँ? अरे भौजी एक बात कहू, हमरा तऽ बिलौकी मांगे जे गेलै ओहि टोला, एते मजा आबै छलै डांस करे में ना, कुछ खाइ के नहीं। खेलाइर कही के छोरा सबके लाइन मारे में कहियो। मंगला बउआ, ए मंगला बउआ। गिदा गे, ई त अगुआ मैं गए दा यार। ए, जाओ जाओ तुम यहाँ से। बैठ बैठ बउआ। अरे क्या बैठे है मौसा, यहाँ पे बैठने के लिए नहीं आए हैं। पाहुन। अरे तुम नहीं करी बात, स्थिर से होता है, स्थिर से बात की होता है। बात? बैठत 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 ना। हाँ, चुपिए आप लोग तो ठक लिए, सूद के सूद के ठक लिए। हाँ। हमार सारू के बेटा कहे लड़की के हम नहीं रखेंगे। नहीं रखतै? हाँ। ई कोन बात भेलै? कहल के अरे एको जियाजी, दान बैठू। दहेज नहीं अरे दिया, बैठू, बैठू। ना सोना अरे चुप। दिया, ना फेंक थरिया देंगे दिया, हम। ना लोटा दिया है ना, ना सूते ला चटाई दिया। त्या दुआरे एहन मौगी के हम नहीं रखेंगे। अरे अरे अरे, मतलब देखियो ई पाहुन, ई कोन बात या? अरे तो फ्री में हम बियाह करे, फ्री में। हाँ? खिसिया अरे नहीं। पूरा गांव का लोग सब हमको दुर्ची दुर्ची कहा है। अरे खिसिया नहीं, और बात रही सर से मन के तो आगे पीछे मिलते रहते हैं। भाई क्या मिलेगा, बात करते हैं, कहता नहीं है। वही रास्ता में तो आग लगा है रास्ता। हाँ। बुझो तो की एगो होला। कहावत में नहीं है, भेल बिया मोर करवा की आ धिया छोड़ के लेवा की। अरे हाँ, पाहुन, अभी एहन- ताजा ताजी है, अभी ये मौसा कुछ मिल सकता है। देखियौ कनिया, अहाँ के ससुर के जे है जिंदे में हम कहने रहिए जे यहाँ के बेटी के धमधुसरी के हम जे है केना तो बियाह शादी करा देब, तऽ ओ बेचारा तऽ मरि गेलै, आ ताहि दुआरे वादा के पूरा कऽ देलियै। तो वएह तऽ बात छै मौसाजी, ई अगर बीच के अगुआ छथिन आ दुनू तरफ के छथिन तऽ सबके मिला कऽ ने चलथिन, कहथिन ने, समझाबथिन बुझाबथिन ने। तऽ सारू के बेटा नहि मानै, हमरा बेइज्जती कऽ रहल हन, गारि बात दै है, तऽ की कहै छी? कतऽ चलि गेलै बज्जर खसुआ? कहाँ गेल बौआ अपने? कतऽ गेलै मंगला आँय? हँ, आबै छथिन, कतहु बाजार उजार गेल छथि। हँ, गिनमा घेट भऽ रहल हन, हमरा घर पर गेल छलै। अरे सर जीजाजी। साली जी। हाँ। अहाँ तऽ बड़ा सुन्दर लागै छी, बाप रे बाप, हमरा से नमरो छी अहाँ तऽ। अहाँ एना करू ने, अहें हमरा से बियाह कऽ लिअ। जा जा। ओकरा जा छोड़ि जा। देबै। ई कोन बात अहाँ? ई कोन बात, ई कोन बात? सही बात कह रहे हैं। अरे हम अहाँके अरे शादी नहीं कर पाए। इससे शादी करा दीजिएगा तो हम अरे एक छोड़ू रुपया ना। दान दहेज नहीं लेंगे। छोड़ू अहाँ पहिले। नहीं। आ कनिया, कनिया हे, ठीके कहैया हमर बौआ, ठीके कहैया हमर सारू के। मौसा, एकरा से बियाह करा देबो तो हम अरे एक ई कोन रुपया बात दान या? नहीं। कोन अरे बात? हम फेर अहाँके गुस्सा बियाह ना दियौ। नहीं करब। हाय, किया गुस्सा दीबै? हाँ, एकटा के छोड़ के दोसर से बियाह करते नहीं। आ ई ठीके कहै है। चुप रह। अगर ओकरा से बियाह करा देबै तऽ ई दान दहेज नहीं नहीं लेबै, लेतै। नहीं लेबै, नहीं लेबै। आ छुच्छे में बियाह भऽ आ जेतै। उ कतऽ एतै? ओकरा माथा बाबा बहिन छै, साथी छै, साइड के पैसा जा। तू चुप, बेटवा मार खौकी। देंगे, बेटवा खौकी कहेगा। हे हे बेटवा हे, ढाई सौ। भूल जाओ क्या नहीं का पाहुन छी। देखिए ई भूल भुजिया जाओ। के रखिए, हमरा के नमकी के दीजिए। नहीं देब। नमकी के दीजिए। नहीं देब, जे अहाँ के किस्मत अरे में हल्ला ओकरा गुल्ला राखू। नहीं करू, पहिले मंगला बुआ के कथी बजाउ। के हल्ला हाय गुल्ला भऽ मौसा, रहल? फरिया ले। मंगला बौआ। जा जा। अरे हम देखियौ दूसरी ना। दाय चल एलै पाहुन। हम दूसरी दाय पाहुन लऽ के एलखिन हँ। आयो, की बात? बिदागरी कऽ देने छलियै, फेर किया लौटा के बहिन के अब पाहुन मां नहीं रखत कहा ना। नहीं रखते? हाँ, बोल, आई बंठी भुटिया के नहीं रखबे बोलू। से किया? ए, शादी मौसा, बियाह बात करब करिए। गुड्डा गुड्डी के खेल है? बात करिए मेरे हमरा साथ। की सुनै छी हम? बौआ, अहाँ के बाबूजी के हम वचन देने रहिए कि अहाँ के बेटी के बियाह हम करा देब। हाँ, तऽ भऽ तऽ गेलै बियाह। तऽ कथी? बियाह तऽ भऽ गेलै, लेकिन हम आ सारू के बेटा बात के मान नहीं रहले हन। किया नहीं कहलकै मानते? बिना दान दहेज के बियाह हम नहीं करेंगे, गांव में लोग हमको थूक देता है, बेइज्जती करता है, ताना मारता है, जे हमरा किछु ने किछु पाइ दिया दिया है ना। अरे पाइ कथी के देबै? आँय, एते सुंदर लड़की देलियै, आब कथी दिए का? आ देबो करू तऽ आगे पीछे देबै। आगे पीछे। अरे देखिए, हमको इससे शादी नहीं करना है, अब हम ए, इसको ए, तलाक ए। शादी भऽ गेल है, शादी किया नहीं करबै? शादी भऽ अरे गेल है। कहलियै, इसको मांग में सिंदूरे दिए हैं, सिंदूर के हम पानी लोग धुई देंगे। एना अहीं थोड़ी क्या होइए। करी? अहीं की कहै? एकरा से बियाह करा दीजिए, हम एक रुपया नहीं देंगे। अरे छोड़ू ना। हाँ, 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 ठीक है, मोबाइल को हम धो देबै। देखिए मौसा, ये मेहमान बेजा बात हो जाएगा। मारा मुंह फुला देब सीधे। मौसा। मुंह फुला देब हम। बौआ, ठीके कहैया, ठीके कहैया हमर सारू के कनी बेटा। चुप रह। अगर यहाँ दहेज वाला पाइ नहीं देबै तऽ जे है ओकरा से करवा दियौ बियाह। हाँ, अहाँके जे एकदम। मोटकी बहिन किया है ओकरा से तकरा बियाह से। किया बियाह फ्री में हम ले जाएंगे। एगो से बात बियाह ये। करके ओकरा हाँ? रखे पड़तै, ओकरा रखतै। जेकरा से शादी भेल ग ओकरे जिंदगी भर अब रखऽ हाँ। पड़त। तऽ ओकरा रखतै तऽ दान दहेज दियौ हमरा साढ़ू के बेटा के। कते दान दहेज चाही? आँय? कते? बौआ कते मांग हूँ तोरा? 85। 85,000 रुपया। 85 कतऽ से देबै? अरे 85 ओहिमे कतऽ से देबै? सूते वाला चटाई लेतै, शतरंजी लेतै, ओहिके बाद जाजिम है, चुप रहो। दूटा तकिया रहतै। 85,000 रुपया मांगे हा, कहाँ से देबै यार? उहे तऽ हमरो समझ में सब नहि कुछ आबै। तो सब कुछ तो बिकी लेली, बेच बिकी टेंट लेली। वाला के पाई बचल है, बिजली वाला के पाई बचले है, सबके दै के है। ऊपर से एकरा कतऽ से देबै? देखू देखू, जादे जिद करै छी तऽ 31,000 रुपया हम देब। हे, आब ओहिसँ बाप जादे से हम नहि ज्यादा देब। घीचा तानी नहि करियौ। ना, घीचा तानी 31 नहि हजार रुपया देब, ओहिसँ जादे हम करियौ। नहि देब। सही तऽ मौसा, हम चलै छी, हम चलै छी। लाठी लाठी लाठी। टांग हाथ तोड़ि देब हम पहिनो सीधे। पर हाथ उठाइएगा तें दुआरे छोड़ि दै हम छी। तलाक दे देंगे फेर बहिन के। आ देखो बौआ, हे बात बुझियौ। अच्छा चलू, जादे जिद 51,000 पर रहि दियौ। आब जादे गरीब आदमी छियै, जादे देखियौ सबके पैसा 51 बचल है। हजार में नहीं हो, 51 अरे हजार में सही नहीं हो। बात छै, हाँ, 51,000 51 होइके चाही। अरे जीजा जी केहन लोभी छियै, तिनके लेबै तऽ ले जो हमरा दीदी के। 85 कहलकै ना मसाला के एते बेटा तऽ सुंदर 80 देखियौ दऽ तऽ बहिन हमर अस्सी, लाखों पाँच हजार में हम एक छोड़ देब। काला सोना है, काला सोना हीरा के छोड़ कऽ तू रुपैया के पीछे अहाँ पागल छी। हम नहीं, हमको रुपया चाहिए तो चाहिए। एकरा में कोन कमी है देखियौ तऽ। अरे 80,000 रुपया अरे हम दऽ भात देब। के टोकना उतारल है, मसाला हाँ। पीसल है, सब कुछ करल है। अरे कुछ करे या ना करे, हमको पैसा से जरूरी है, पैसा हमको मिल जाएगा बस। अरे तो अस्सी अच्छा, हजार बाबूजी। 51,000 रुपया देब। नहीं, 85 का है, 80 दीजिए। नहीं, नहीं। 5,000 हम छोड़ दिए। चलू 75, 75, 75 ऐसे ज्यादा नहीं देब। बौआ चल तो 75 के की बात? 75 कहे की करिए, ल लिया है। लऽ लेना, ओहिमे तऽ चटाइ भए जेतै, दूटा तकिया भऽ जेतौ, शतरंजी भऽ जेतौ, है ना? ओहिके बाद बर्तन बासन सब खरीद लीहे कऽ। ओ नहीं तो एते हो हल्ला के लिए जे है आबे है से है ल लै छी। हाँ, हाँ, हाँ। नहीं तो फिर बाद में बुझते चाह कोनो बात भऽ जेतै तब फेर नहि मिलत ओ रुपया। हाँ, आ जे कर्जा बियाह भेल ओहन दऽ दऽ लऽ दऽ कऽ सारा खत्म कऽ दिहन कर्जा एकदम बियाह। एकदम सही। अरे की फुसुर फुसुर बतियाइ छी? चलू बाजू डन करू, डन करू, डन 75। करू। हाँ, भऽ डन, गेलै बात फाइनल। डन चल करू। मेहमान सबके दियौ कुछ खाना पीना है बचल। आउ बैसू चौकी पर, आउ ऊपर। बात फाइनल भऽ गेलै, बात फाइनल भऽ गेलै। खाना पीना की 2 दिन से 4 दिन से काज करते करते देह में पूरा दर्द हो छल। बसिया रोटी छले, मकई के कहले चटनी बना के वएह खा लीती अपना सब। अरे तऽ की भऽ गेलै, कनि उहे बसिया रोटी आ चटनी दऽ दियौ ना। सही में? हाँ दऽ दियौ सबके, कनि कनि टुकड़ा तोड़ि के दऽ दियौ। अच्छा भौजी हाँ। से रखते कि नहीं रखते? रखते किया नहीं? आ बात भऽ गेलै अरे 75, आओ ना, रखते किया नहीं? आओ ना, खाना पीना खाइए लेते हैं। हाँ। लाइए खाना। अच्छा, अच्छा। खाना ले। बैसे जाओ, बैसे जाओ। ए, मौसा। अब हंसी खुशी से खाना पीना खा लै। मौसा। हाँ हाँ। बैसा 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 बैसा। आ हाँ हाँ। लाबा खाना पीना दे है तो खा लियो। आब जाकर दिल में दिल मिललै। आँय? नहि आब तऽ जाके नीक लागल। हाँ, दिल जे बेदिल हो भऽ हल्ला जाइ छै। झूठे के हो हल्ला, हो हल्ला देवा के देलकै लेकिन देखला हाँ केते गोहा गंजन कऽ के देलकै। अच्छी देलकौ ना, बात खत्म कर, खत्म कर। लाओ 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 सरोजनी जी। अच्छा, भैया, लाबै भऽ छी, गेलै, भऽ लाबै गेलै, छी, भऽ गेलै। लाबै छी यौ। लऽ के आबै छी। अहूँ सब की नहि करब, की नहि करब, जुग जुग जितलहुँ अहाँ सब जुग। कहऽ तऽ। लाओ बौआ, आय। आब कोनो तरह के बात बीच में नहीं उठे के चाही। नहीं है ना? नहीं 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 पाई नहीं। दिया देलियौ आ बौ लऽ कऽ रह। एकदम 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 सही बात। ओके लऽ कऽ तर ऊपर कर। ये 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 इएह हेबे करतै की। लाओ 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 लाओ। हमर ओछान इएह पर कऽ दिया, इएह चौकी पर। हाँ काल्हि भिनसर भैया, बस, बस। आय।